त चल न चलते त छी सीधा सीधी चलबै नै त सीधा सीधी चले जे तू एना कला करै छै तोरा जरा चलि एलियो तै ने तू एना बजै छै। हां हम कहै छी काम धंधा छोड़ के आबऽ के कोन जरूरी छलै? हम अइली अपन नहिरा ना अहाँ के लाइलिए। ए कैला एलिए तोहर भौजी हो त हमरो त सरहोजनी है नया नया बियाह भेल है त कनिका बतिया लेती तै दुआरे एलिए ना काम काज छोड़ के बतिया आ देखी घर नजदीक आबि गेलै आब नहीं बेसी बात सब दिन हुआ दान दहेज भेटतै बढ़िया से रह ओला बच जाइ छै। चल जल्दी ले चल ले भाई नाम जे एकरा लगैया रे भाई कत गेला है पीपीछा कनिया। हां चल लिया। हां गोर लागै छी। खुशी रह फलो फुलो। गोर लागै छी। खुश रह लागिया चिकन चिकन कनिया मिलो मिल गेल। या दीदी आले ये नाम से बजै छी गोर लागै छी। खुशी रहू फल फूल दुटा दिया पुता दू आ खुश रह गोर लाग के नहीं हाथ लाग के काम करू ना। ई ओहने मजा किया है कनी जमाना चेंज भ गेलै सबके गोरे लगेबे ककरो से त हाथो मिलेबै। लावा बैग धरै छी ला ला कथि सब हां तोहर बहन कहल के बालू न भाई के बियाह भेलै त पूरी बनबै छियै त पूरी बनेंगे। हां पूरी है जो राखा चलो ना भितरी भितरी अहाँ बैसो हम जाइ छी भितरी कनिया होते कनिया जा रे हमरो कनका हम त लगले आयल छी लगलो चलि जा सकै छी फोन होते त जाउ न त हैं चल जाउ कैला देखियो न केना करे हे दोस्त अहाँ बढ़िया से रहू। चलू ना चलू ना चल से हे कनका कनका जे हमरा लागे मीठा पत्ता बंगला पत्ता 30 काला जीरो जते मसाला होय सब मर मसाला द कले नहीं आब तोरा बहिन के उठा के ने लेबत हता ना त पान के संग खाय छ त तोरे बहिन के खा गेल रहितियो। मसाला कुछ बिया बोल छी पहिले की बात ये बोलबो ने करे छी हमरा जरे कथि बोलिए काम करे छै। अब देखियो नया नया सर हो जी। हां तखन का बतियाइए लागी त हम एलिए सासुर नहीं त हमरा सार लग में देखै छी ओते उपायो नै छलैया जे ई सामान सब लैती अहीं के नहिरा में देलक अहाँ बड़ निमन छी। हम हां अहाँ एहन हमर कनिया रहती ना तकर आगे उंगरी पर मुरी पर बैठा के डांट तांडव करैती त हम भुइया में छियै न यहाँ बड़ चिकन छी ओतबे कह लागी बिया ओतबे कह लागी न कोई जे बतियाई त अहूँ बतियेबै अहूँ दिल के बात कहू न हम अहाँके केहन लगै छी? बड नीक लगै छी। नीक लगै छी ना? हां अहाँके ननैद हमरा गरियबैत रहैया आ देखियौ अहाँ कते नीमन प्यार वाला बात करै छी। गलती करबै त नहीं गरियतै। गलती कहाँ करै छियै? जम्मे काम करै छियै हम ही अहाँके देखियौ घर वाला के खाना बना के दै छियै जम्मे काम करै छियै हमरा कामे है त हमरा दुनू के जोड़ी बढ़िया रहती ना अपना दुनू के त नहीं त सरोजिनी छियै त कनी हंसी मजाक भ जाए त आरो नीक जी। हां अरे ला पान ला आ कथि मौगी जका फुसराहट करै छ? ए फुसराहट करै छै मौगी जका सरोजिनी है कनका बतिया ले हाल चाल ए कथि खाइ छी? पान है। कोन पान हो? पान जर्दा। जर्दा पान है ला। हां देखी त जरूरी नहीं है खाए के पान तान। देखी गए जे केहन आदमी है गए कथि केहन आदमी है? आदत लाग जातै त कते खर्चा हेतै आय मरद मानुष छी कुछ नशा पानी नहीं राखब त लोग कथि कहते भगवान घर में बास से त मरद कहाँ तो नशा करते मौगी नहीं करते। अच्छा जो नहीं रहले है त नहीं राख घर वो कर हम देखै छी देखै छी केहन दिन तो देखली। हां तू एन मौगी जका कथि बैठल छ? जा ना घर में। ओ घर में पंखा बिगड़ल है ओई गर्मी में हम औलाए के मर जाए त जानो ओई साथ पे छोटका पंखा लगा लिया तब रह ला तोहर कनिया है बढ़िया से रखिया कनिया के हे बड़ चिकन कनिया त तू ही आब के राख दे छ ना कोन ढंग के आदमी छ जल्दी काम क के भंता क के दियो दीदी के खाइ ला। कर दै छी। अरे बर्तन भारा मजते मजते मन उबिया ए सैया टनन ए सैया अपन जीजा से मांगा सजा दिया। ई गीत गइयो ना बड़ निमन लगैया हमरा ने होई उ हम गीत। देखियो हम कतौ जाइ छी अहाँके देखै छी हम मनमे गलत नहि सोचब अहाँके देखै छी त हमरा होइया कनिका काल बतिया ली प्रेम से। अकल ओकरा देने नहीं बतियाए ठीक से सब जरे बतियाए छै हमरा लाज धाक नहीं होई। हम सब जरे बतियै छी। लाग धोक पी गेल छी। त मजाक करै छी त अहाँ के मुंह आरो हंसमुख बड़ चिकन लगई। हंसबे नहीं कैलिए अभी। जना संझा फूल होइए ना साँझ में खुशी रहे है आ जखने भोर भ जाय त मौला आ जाय तेहन मुंह भ जाय। अहाँ के चूड़ी कते निमन है, चूड़ी वाला के सिखा दो। सिखा दू। चूड़ी में यो पिया चूड़ी में जब नाम लिखैली पियाबा के हम गे पिया के सूरतिया देख का उलटै पुलटै मन गे। हाँ हम सब बड़े गबै छी। सारी जहिया से ले तहिया से हमरे घरवाली के पछा पछा लागल है कि हमरा घरवाली के पटवे में लागल है। हाँ चूड़ी में यो पिया चूड़ी में कथी ले ओकर हाथ पकड़ने छौ? कौन ढंग के आदमी छा तो? हाँ हमरा नहीं था तोहर नियत खराब है से तू ऐसा आवा। कौन ढंग के तो था तू आवे कह जा मुंह तमार दीदी गए गए दीदी आती आता चूड़ी में यो पिया चूड़ी में केना कोर है खट बानर के जनमल कहि तैयार ए बड़ा दोनों के प्यार चली जी ना सार के एकाला के जो कहां कुछो कहल के कहां कत कॉल कराए हम ना बिया के तब दोनों के एक पेट हो से तो आता हम बाद में देखेबो, तू टेंशन नहीं लेना। पापी आत्मा वाला केहन है? है कथी है जत्तो तत्तो जाय छी तत्तो नाक कटा दै छियै, इज्जत गुमा दै छियै, ई कोन चाइल है अहाँ के? अहाँ हमरा नहीं रमे कनका नीक से रह देबै। नहीं तू आप के लक चल हम कथी कहलु अभी अपने भाई हो दूर कराउ नी एक नंबर के। से त अहाँ नहीं कहती त उ कहती हमर भाई बड़ नीक है। पूछी तू भौजिया से तू पूछ। हम ओकरा से कथी पूछिए आय आयल छोरी से आय ए हमर भाई ई पूछे है ना जत्तो जाय छी तत्तो अहाँ कतौ के नहीं होय दै छी हमरा। चलू घरे चलू नहीं रहबै एकर नहीं चलू छोकरा के बोलू नहीं रह जाब नहीं रह जाब तो रहना एक एक बीत के भाई चल छाऊ कहां सब हमर छाऊ के पानी पानी क देलियै। पानी पानी क देलियै सरवजनी है कनका गप सप कर ले त बड़ पाप कर लेली। चाइल नहीं छूटे है नहीं गप करबे त कथी हेतै बेइज्जती त भेलै ना। कनी अभिया करी हमरा घरे हमरा बहिन लग में जब बैठला त मरिया सम हगा हगा भरे। तोरा घरे नहीं जो अपना दीदी के घर जो कनी ना चीर दबा फेंक दबा मरो दबा सुखा। हां चीर के फेंक दबा। दीदी हमर झोराला निर्लज्ज हमर झोराला निकाल के हम ने रहो तोरा घर में जो झोरा निकाल तार करे जो उलू उठाओ छपट का लगवा पेलो देखती झोरा लकैया माय रे भाई चल झोरा लेने हम चल खसुआ कह के देखा जो केहरा के संकालू साय है यार हम कथी करी त ओइ में रात खन का देखने सुतल आ जात के मारियर से सुखा जाय होते चल सारा हुआ टुनकी वाला कह के चल टुनकी वाला तार आइ दिन त टपली का बिच्चा बिच्चा पार देबो। रे भाई रे गोर लागे छी माफ कर देखी अबे कह दो तू अकेले अभी ओ का लक नहीं अभी है कोतै ये कनी आहू त ओहने छी एक नंबर। कथी तू नून तेल लगबै छै ओकरा लग में संकालू आदमी के कहियो ने तोरा लग में कनिया बास कत से कह दै छै। ए चुप दुख तकलीफ हो त हमरा फोन कर चीर देबै सार के। चलू ना ओकर दुख तकलीफ बुझै छी हमर बुझै छी कहिया निमन के लिए। हां घर में आके मेजबान क्या हम के कुछ नहीं आ बच्चो फाड़ द कहै छले नहीं कत कर घर में मिला के रस्ते ना अपना मन में पाप है तो अभी दोसर पक्ष कर लागे।